कतहु जायसँ पहिले अहाँके दही भेटत खाय लए घरमे। बाइ करही ने यौ। अखन हम 2 मिनट बस बैग रखलहुँ हेँ, बस आयत ताबेमे सब भेटत सर अहाँसँ। चलू, आबि गेलै बस। इएह बस छै। हम जमानाके बाद बसमे ट्रेवल कऽ रहल छी। बसमे बैस गेलहुँ हेँ। हैया ई तऽ हमर भैया भाय मुकुन्द आ ई की नाम भेल अहाँके? राम प्रवेश। हमसब सिलीगुड़ी जेबै, तकर बाद विदा हेबै। सबटा ब्लॉग देखैत रहू। भऽ सकै 10टा पार्ट हुए सिलीगुड़ीके, 8टा 10टा हेबे करत। चलल जाय। दार्जिलिंग, गैंगटॉक सब सटेबै। देखियौ, इनके सौजन्य सजा रहल छी। इएह घुमेता दार्जिलिंग आ गैंगटॉक के व्यवस्था कऽ रहल छी। भैया, अहाँके चाय। हम तऽ चाय नहि पीबै छी, अहाँ सब चाय प्रेमी छी। ई जगह कोन सा छै जगह? भूतहा चौक, मधुबनी जिला। मधुबनीए छै एखन तक। बाहर वेस्ट इंडीज के क्रिकेटर जेना करे लगे। वेस्ट इंडीज में एहने क्रिकेटर सब करे रहै छै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर बहुत दिनसँ अहाँ सबके हम बाहर जाकऽ वीडियो नहि देखेलहुँ हेँ, जेना दिल्ली, मुम्बई सब होइ छै। जनकपुर गेलहुँ हेँ, ओहिसँ बाहर नहि गेलहुँ हेँ। तऽ अखन अहाँ सबके हम लऽ चलब कतऽ? दार्जिलिंग। पहिले जेबै सिलीगुड़ी, ओकर बाद ओतऽसँ फेर दार्जिलिंग। भऽ सकैए गैंगटॉक सेहो जाइ, नहि बुझल अइ, कियाकि ओतऽ जाकऽ प्लान की केना होइ छै, लेकिन दार्जिलिंग फिक्स छै। तऽ चलू, पहिले कपड़ा लत्ता लेबऽ पड़तै, कियाकि ओतऽ ठण्डा पड़ै छै, तऽ किछु किछु लऽ लै छी। ओकर बाद फेर एतऽसँ बाइ बस जाइके छै दार्जिलिंग। हम सोचने रहियै जे अपन बाइकसँ जाइ, लेकिन किया नहि गेलियै से बतबै छी। हमरा इच्छा रहै जे एतैसँ बाइ रोड जाइ, लेकिन की छै, जेना एहिमे अहाँके मिरर नहि लागल छै, एकर अलग चलान छै। नंबर प्लेट आगूमे नहि छै, ओ टूटि गेल रहै, ओकर अलग चलान छै। ई हॉर्न जे छै, एकर अलग चलान छै। ठीक छै। साइलेंसर जे छै, एकर अलग चलान छै। तऽ एते चीजके खोलि कऽ ठीक करबैसँ बढ़िआँ छै जे ओतहि जा कऽ हम बाइक रेंटपर लऽ लेबै। तऽ बस चलै छी आब। तऽ सबसँ पहिले मधुबनी चलै छी आओर एकटा हमरा कमसँ कम जीन्स लेबऽ पड़त नया, से लऽ लै छी एक दूटा जे बढ़िआँ लागि जेतै। ओकर बाद चलै छी फेर, मतलब पैकिंग तैकिंग करबै, तकर बाद फेर निकलबै। हमर एकटा भैयारी सेहो छथिन बगलके, ओ जे मतलब उएह रहै छथिन सिलीगुड़ीमे, ओ जेथिन आओर हुनका सङ्गे हुनकर एकटा ऑफिसके कलीग छथिन, सेहो जेथिन। मधुबनी जा रहल छी कियाकि पावर बैंक लेबऽ पड़तै एकटा। अखन तक नहि लेने छियै, लेकिन आइ लेबऽ पड़त हमरा। सब चेक करिए। इहो हमरा नीक लागल है। ई देखाउ तो। सबको पहनो। ई बढ़िया लागल है देखैमे। और ई नहीं कलर है, ये लगता है भिखारी टाइप, इसको हटाइए। ये वाला कलर पहनो। ये हमको ठीक ये वाला लगा। कलर पहनो। दे दो, पहन लेंगे। इसको स्लीपर पे भी पहनो तो अच्छा लगेगा। स्लीपरों खरीद लिए एकटा की? नहीं, सही है। ई देख लेते हैं, ट्राई करो, ट्राई करै छी। ई जीन्स अहाँके, लेकिन हमरा बेसी टाइट बुझा रहल है। ब्लैक कते नंबर है? ब्लैक है ना, ब्लू है ना, कोई है। ई वाला ना। हाँ, आ जाता है कपड़ा इसमें। जो भी लोगे ना, सब ई नहीं, ई हटाबै, हटाबै तो फालतू मेहनत मत करो भाई, फोल्ड तो करना पड़ेगा। कितना साइज है? हाँ, ये ठीक। ब्लैक नहीं, ब्लू। ये कौन सा कलर हुआ वैसे? कोई कलर नहीं हुआ इसका। कपड़ा कनि विशेष एहि दुआरे लऽ जाइ छियै, कियाकि अगर गैंगटॉक गेलियै, ओना दार्जिलिंगोमे बढ़िआँ ठण्डा रहै छै, कहि देला हमरा पहिले, तऽ एहि दुआरे स्वेट शर्ट, मतलब एतऽ तऽ एहन गर्मी छै किछु कहैके नहि। दूटा स्वेट शर्ट लऽ रहल छी, जैकेट एकटा लऽ लेलहुँ हेँ, जीन्स, ई सब कपड़ा। बैग पैक करै छियै बहुत जल्दी, कियाकि लेट भऽ रहल छै, समय बेसी हाथमे अइ नहि। हमर बैग राखल अइ, भैयारीके छोड़ि कऽ अबै छै, तकर बाद संगे जेबै, कियाकि ओकरा गाड़ी ड्राइव करऽ नहि अबै छै, तऽ गाड़ी राखले छै, ड्राइव करैवला छै नहि, ओकरा आबै नहि छै आओर हम वापस घुमि कऽ एबै नहि, ताहि दुआरे तखन गेलैया, छोड़ि कऽ एतै तकर बाद। कहाँ नहि तऽ गाड़ी तोरा चलबै नहि अबै छौ, जो छोड़ि कऽ। तो जायसँ पहिले अहाँके दही भेटत खाय लए घरमे। अपना सबके मिथिलामे दही खायसँ मतलब कहै छै जतरा मनेनाइ, यात्रा ठीक होइ छै, ताहि दुआरे पहिले दही खा लेल जाय, कियाकि अपना सबमे कहल जाइ छै जे दही खा लेनाइ मतलब कतहु जाय लेल जतरा बना लेनाइ। बाय करही ने। चल, आबै छी। चल रे डकैत। ई छै आइ सावन के जाम। कते काल लगलै? 5-7 मिनट ने? 5 मिनट लागल है जिम लंग से इंसाफ चौक तक जामे। कनिके दूर, मतलब 200 मीटर जाम। चलू, अपने चलेबै। देखियौ कमरथुआ सबके भीड़। आइ अगर हम नहि जैतहुँ तऽ अहाँ सबके देखैतहुँ, लेकिन हम जा रहल छी तऽ केना देखा सकै छी? देखियौ, देखै छियै, चश्मा लगा लगा कऽ हीरो सब अइ। सेवामे जैतै अहाँके पानि तानि पियाबै लए लोक सब। हमरा बस लए लेट भऽ जायत, ताहि दुआरे हम रुकब नहि, सट सट निकालब। अगर हम अखन बेसी ध्यान देबै कमरथुआ पर तऽ बसे छूटि जेतै, ताहि दुआरे अखन की बस पर एहि पर ध्यान नहि दैके छै बेसी। दूध मिला के हम पी लेबो ताजा ताजा, जल चढ़ाई पापी के राजा। या भीड़ जाओ अहाँके बिदागरी भऽ गेल आब की भाई, अब हम दुनू गोटा, एक आदमी और ने या बैग राखल है या चौक पर। जो अखन हम 2 मिनट बस बैग रखलहुँ हैं, बस है ताबे में सब कतऽ से अहाँ सब ई सब बाबा धाम जा रहल छै भैया। एकटा इहो अभी तो अहींके दोकान से आबै छी। जिम पर जिम गेल रह, ताहि दुआरे आब चलू तऽ अहूँ सब जाउ। ई ब्लॉग जहिया भेटत परसू 4 दिन, 5-6 दिन लागत, हम शिलोंगमे रहबै तऽ एडिटिंग नहि कऽ पायब। ठीक छै भैया। चलू आबि गेलै बस, इएह बस छै। हम जमानाके बाद बसमे ट्रेवल कऽ रहल छी। बसमे बैस गेलहुँ हेँ। भाई, हिनकर की नाम छै यौ? राम प्रवेश। हँ, इहो ओतै अहाँ सब संगे काज करै छी ने? सब संगे काज करै छथि, तऽ इएह सब हमरा कनि घुमेता फिरेता, हमरा अपना कोनो बुद्धि नहि, मतलब बुझल नहि। चलू आब चलै छी। कखन तक पहुँच जेतै बस? 4 बजे भोरे हमसब सिलीगुड़ी जेबै, तकर बाद विदा हेबै। सबटा ब्लॉग देखैत रहू, भऽ सकै 10टा पार्ट हुए सिलीगुड़ीके, 8टा 10टा हेबे करत। चलल जाय। दार्जिलिंग गैंगटॉक सब सटेबै। पाइ पाइ लागल छै जाय ओहिमे। मधुबनीमे अहाँके बस स्टैंड पर इएह लगा देलकै, जे एतऽ छूटल हेतै एकर बाद सीधा बस जे खुलतै सीधा फारबिसगंजमे खाना खाय लए रुकतै। तऽ एखन आब देखियौ होइए लाइनो आबि गेल। जे बसवला सेहो अपनामे झगड़ा केने हइ, भैया बस रोकने छथि और एतऽसँ आब हमसब निकलबै तऽ सिलीगुड़ी जेबै। तऽ पहिले फारबिसगंजमे खाना पीना हेतै, पूरा एकदम मजेदार ब्लॉग अहाँ सबके हम देखायब। चलै छी और देखै छी ड्राइवर हमर सबके, इएह बस है हमर सबक। चलू अहूँ जेबै ने कि अहाँ नहि? चलू चलू यौ, चलू चलू चलू। हाँ एलै, चलू यौ। बैठल रह, आराम आराम से चलू, धक्कम धुका नहि करू। ई NH 27 जे अहाँके दरभंगासँ पूर्णियाके तरफ जाइ छै, एखन हमसब ओहि पर जा रहल छी। एहिया बसमे अहाँके ड्राइवर साहब केबिन साहेबके कनिक सोचलहुँ जे कनिक देखा दी। देखियौ इनके सौजन्य सजा रहल छी, इएह घुमेता दार्जिलिंग आ गैंगटॉकके सेहो व्यवस्था कऽ रहल छी। एखन हमसब बसमे खायब आ सुतब नहि, फरबिसगंज जायब तऽ भोजन करब। मजा आबि रहल छै, लेकिन नहि बसके एसी तेसी कूलिंग तूलिंग बढ़िआँ छै। आब इएह सबटा व्यवस्था कला है। चलू देखै छियै आगाँ। सब अहाँके सुतल छथि, सब सबके नींद लागल छै, बेसी आदमी सुति रहल छै। ई अहाँके पर्दा वाला जे स्लीपर है पर्दा, एहिमे की होइ छै लम्बा आदमी पैरे नहि पसारि सकै, बड़ छोट रहै छै। कोन जगह पर रोकला है गाड़ी? हैं, कौन जगह छै यौ? आप बताइए ना कौन सा जगह है? भूतहा, भूतहा नाम जगह के। चलो और लिअ ने तऽ ई की अहाँ एगो दूगो में रास्ता के देखियौ, सफर के साथ इएह सब चीज छै। तैं कनि नीकसँ फाड़ू तऽ 3टा फाड़ि जायत, अहीं हमरा पर भूतहा वाला गाँव छै तमसा जायत। हँ एकटा केक सेहो दऽ दिअ तऽ। ब्रिटानिया है, कोन केक है? केक निकालू एकटा। कटा पाइ भेल? 35 रुपया। ठीक छै, दै छियै। इएह 3 गोटा साथी छी आ कुरकुरे ले सेहो साथी है। पेट जरल रहै हमरा, होइ छलै कखन फरबिसगंज तहन ने खेनाइ खेबै, रास्तामे तऽ इएह सब चलतै। लेज कुरकुरे आ केक, मतलब अहाँ सब हमर पुरना ब्लॉग देखबै, हम जखन ट्रेवल करै छी केक लैते छी। ले जाउ भैया अहाँके चाय। हम तऽ चाय नहि पीबै छी, अहाँ सब चाय प्रेमी छी। हम तऽ चाय नहि पीबै छी, चाय प्रेमी। चाय अहाँके भारतेमे सब प्रेमी होइया, ओहिमे कोनो दिक्कत नहि छै। जहाँ चाह वहाँ राह। जब जा रहल छी। कोन गाँव छै यौ ई? कोन ई जगह कौन सा छै जगह? भूतहा चौक मधुबनी जिला। मधुबनीमे छै एखन तक? जिला मधुबनी छै ने। बात एकर बाद सीधा बंगाले शुरू हेतै की? दोसर जिला नहि पड़तै? बाप रे, भूतहा चौक मधुबनी जिला। चाय बनबा दियौ। हाँ जिला अगर अलग भऽ गेलै तहन मतलब विधायक मिश्रा जी छथि यौ? मिश्रा जी नहीं नहीं, मिश्रा जी, नीतीश मिश्रा। दऽ दियौ यौ, बेचारा सब कानै छै, दऽ दियौ। हाँ भाई, वेस्ट इंडीज के क्रिकेटर जेना करे लगे, वेस्ट इंडीज में एहने क्रिकेटर सब करेने रहै छै। चाय पीबी? पाइ लेतै चाय नहि, पाइ। आ चाय पिया दियौ। हँ, चाय पी सकै छी। पिया देलियै ने एकरा बच्चाके। चलू, पाइ देबै तऽ नशा पानी कऽ लेतै ने। जुग जमाना खराब छै, तनी खा पी लिअ से मंजूर छै। एकरा से खिएबो। चलू चलू यौ, टोल प्लाजा क्रॉस कऽ रहल छी। टोल टैक्स मतलब रोड टैक्स सब ठाम देबऽ के रहै छै। तऽ ई हमसब एखन टोल प्लाजा बूथ नंबर 3 पर दने हमसब क्रॉस कऽ रहल छी। आब हमसब पहुँच गेलहुँ हँ कतऽ भाई? फुलपरास, फॉरबिसगंज। आ फॉरबिसगंजमे हमसब भोजन करबै, ओकर बाद आगूके देखल जेतै। चलू, सब चोट करके निकलल सब, सबके भूख लागल। चलू भाई, ड्राइवर ई सब सब पार, सबके भूख लागि गेल हेतै। ड्राइवर तऽ फ्रीएमे खाइत हेतै ने, कियाकि पाइ तऽ सबटा देतै पसिंजर। हँ, ड्राइवर गाड़ी लगबै छै तकर कमीशन होइत हेतै ढाबा पर। अहाँके फॉरबिसगंजमे हाईवे पर हमसब रुकल छी। देखियौ, बस सब लागल है ढाबा पर, पाछू ढाबा। भोजन तोजन हेतै की यौ? एते भोजन हेतै। आब अखन अहाँके रातिके 11:15 बाजि रहल छै आओर हम अहाँके फॉरबिसगंजमे या देखियौ बीच हाईवे पर ठाढ़ छी। एहि कातसँ अहाँ जा सकै छी पूर्णिया आओर एहि कातसँ जा रहल छी मधुबनी, दरभंगा। तऽ चलू, आब चलै छी। पहिले अहाँ सबके किछु भोजन दऽ दिअ हम, ओकर बाद आगाँ तऽ हेबे करतै जे जेना छै।